राधे राधे सब लोकनिके। एखन पापमोचनी एकादशी अछि तऽ चलू एकटा कथा सुनल जाउ पापमोचनी एकादशीके। युधिष्ठिर पुछलखिन भगवान श्री कृष्णसँ कि हे प्रभु, एहि चैत्र कृष्ण पक्षमे जे ई एकादशी होइ छै एकर की धर्म छै, केलाके की पुण्य छै से कने हमरा बताउ। भगवान कहलखिन कि हे राजन, जे प्रश्न अहाँ हमरासँ केलहुँ आ सएह प्रश्न जे छै से चक्रवर्ती नरेश मन्धाता से महर्षि लोमससँ केने रहथिन। तऽ महर्षि लोमस कहलखिन कि हे राजन, जे अहाँ लोक सबके हितमे ई बड़ा सुन्दर प्रश्न पुछले छी। हम चाहै छी कि चैत मासके जे ई एकादशी अछि पाप मोचनी, ई सबके बुझल होइ, सब मनुष्य करै एकरा। तऽ सुनू एकर कथा कहै छी जे ई केलासँ की फल प्राप्त होइ छै। लोमस जी कहलखिन कि हे नृपश्रेष्ठ, पूर्व कालके बात छै कि अप्सरा सेवित एकटा चैत्ररथ नामके वनमे अप्सरा सब जे छै से गंधर्वके कन्या अप्सरा किन्नरके साथमे विहार करै रहथिन, घुमै फिरै रहथिन, नृत्य करैत रहथिन, वीणा बजा कऽ भजन गीत गायन ई सब करैत रहथिन। तऽ ओहि अप्सरा सबमे की भेलै जे एकटा मंजू कोशा नामके अप्सरा जे छै से तकरा मोन भऽ गेलै कि मेधावी नामके एकटा मुनिके मोहित करैके विचार ओकरा मोनमे आबि गेलै। जब होनी रहै छै तऽ जे से विचार मनुष्यके मोनमे आबि जाइ छै। तऽ अप्सराके मोनमे ई विचार एलै कि मेधावी मुनिके कोना हम मोहित करी। आ ओ मेधावी मुनि जे छलाह ओहि चैत्ररथ वनमे अपन भजन पूजन तपस्या आ ब्रह्मचर्यके पालन करैत रहथिन। तऽ ओकर आश्रमसँ एक कोसके दूर पर जाकऽ ओ अप्सरा जिनकर नाम मंजू कोशा छलनि से डर भेलै तुरत हठाते कोई भी ऋषि मुनि के कुटिया में जाना कोन की पता श्रापे दऽ दिए। तऽ ओ की केलखिन कि किछु दूर पर ओ बैस गेलखिन एकटा गाछ तरमे। अपूर्व सुन्दरी तऽ ओ रहबे करथिन। वीणा बजबऽ लगलखिन आ खूब एकदम मिठगर आवाजमे गायन करऽ लगलखिन। उम्हरसँ ओ जे मुनि छलाह मेधावी से स्नान पाती कऽ कऽ नदीसँ अबै छलाह तऽ देखलखिन कि अरे वाह, एहि वनमे कतेक दिव्य सुन्दरी आ कतेक सुन्दर गीत गबैए। बस ओ ओहि अप्सरा पर मोहित भऽ गेलखिन। मोहित भेलाके बाद कहलखिन जे अहाँ बड़ सुन्दर गीत गाबै छी आ देखैयोमे अहाँ अपूर्व सुन्दरी छी। एतबा कहैत देरी जे ओ अप्सरा ओकरा अपन बाहुपाशमे बान्हि लेलकै। गौर मिलऽ लागलै जे मुनिराज अहूँ बड़ सुन्दर छी। खैर, कहानी आगू बढ़बै छी। तऽ दोनो मुनि आ ओ अप्सरा दोनो आदमी अपन ओहि वनमे विचरण करय लगलाह। नदी झरना नौका पर से विहार करऽ लगलाह, पति पत्नी जकाँ रहऽ लगलाह। बहुत दिन बितलाके बाद ओ अप्सरा, ओ तऽ अप्सरा छलीह, तऽ अप्सर रुकू, अप्सराके नाम अहाँके कहै छी मंजू कोशा। मंजू कोशा अप्सरा कहलखिन कि हे मुनिवर, आब हमरा जाय दिअ, हम देवलोक आब जायब, हम पृथ्वी पर बहुत दिन नहि रहि सकै छी। तऽ मुनि कहलखिन कि एखन तऽ किछु देर भेलैए, आइ भोर भेलैए, साँझ धरि चलि जायब। तऽ हँसऽ लागलखिन मंजू कोशा, कहलखिन अहाँके पता अइ जे कतेक समय बितलैए, कतेक साँझ बीत गेल, कतेक दिन बीत गेल। मेधावी मुनिके आँखिमे आश्चर्य उमड़ऽ लगलै। हेँ, तखन ओ जखन अपन समयके गणना करै छथिन तऽ ओ गणनामे पाबै छथिन कि जे कतेक दिन बितलैए। तऽ देख कऽ अहाँके कहै छी, होइए किताबमे छै जे 57 वर्ष हुनका, 57 वर्ष बीत गेल रहनि ओहि अप्सराके सङ्गमे रमण करैत। आब ओ हुनका ज्ञान लौटि अयलनि, मोह भङ्ग भऽ गेलनि। ओ बहुत दुखी भेलाह आ बड़ा क्रोधित सेहो भेलाह अप्सरा पर। मंजू कोसाके कहलखिन, अहाँ पिशाचिनी छी, अहाँ हमर एते दिनक तपस्याके भङ्ग कऽ देलहुँ। आबि कऽ जाउ, अहाँ पिशाचनी बनि जाउ, पिशाच योनिमे अहाँके जन्म भऽ जायत। अप्सरा दोनो हाथ जोड़ि कऽ बैस गेलखिन धरती पर मुनिके चरणमे। कहलखिन, हमरा जे एहन श्राप देलहुँ से एकर उद्धारके रास्ता अहीं बताउ। किएक तऽ जँ साधु सन्तके सङ्गमे लोक 7 डेगो चलि लै छै तऽ ओकर ओ चेला भऽ जाइ छै, मित्रता भऽ जाइ छै। अगर 7 वाक्यसँ वार्तालाप कऽ लै छै तऽ ओहि साधुके ओ अनुयायी भऽ जाइ छै। हम तऽ अहाँके सङ्गे एते दिन रहलहुँ। हे मुनिवर, हमरा एकरासँ पापके विमोचन करैके कोनो उपाय बता दिअ। तखन मेधावी मुनि कहलखिन कि जाउ, चैत मासमे कृष्ण पक्षमे कृष्ण पक्षके जे एकादशी हेतै से जे अहाँ कऽ लेब, ओ पाप मोचनी एकादशी छै, तऽ अहाँके पिशाचनी योनिसँ मुक्ति भऽ जायत। अहाँ आब इन्तजार करू कि ओ पाप मोचनी एकादशी आबय। चैत मास एतै तहने ने पाप मोचनी एकादशी एतै। ओ इन्तजार करऽ लगली। उम्हर की भेलै जे मुनि जे छलाह से गेला अपन पिता लग। हुनकर पिताके नाम छलनि च्यवन ऋषि। जहिना च्यवन ऋषि पिता लग अपन ठाढ़ भेलखिन मुनि, ओ देखते बुझि गेलखिन जे ई की केलहुँ अहाँ, अहाँके तऽ सब पुण्य क्षय भऽ गेल, अहाँ तऽ अपन धर्मसँ च्युत भऽ गेल छी। मुनि कहलखिन, हमरासँ भारी अपराध भऽ गेल, हम अप्सरा सङ्गे रमण केलहुँ, हम अपन धर्मसँ च्युत भऽ गेलहुँ। हे पिताश्री, अहाँ कोनो उपाय बताउ जे हमरा एहि पापसँ मुक्ति हुए आ फेर हमर पुनः सबटा संचित पुण्य लौटि कऽ चलि आबय। हुनकर पिता कहलखिन जे बस जे उपाय अहाँ ओहि अप्सराके बतेने छियै से पापमोचनी एकादशी अहाँ करब, तखने एहि पापसँ अहाँके मुक्ति हैत। किएक तऽ ई पाप मोचनी एकादशी जे छै, ई केलासँ गौ हत्या, ब्रह्म हत्या, भ्रूण हत्या, कोनो तरहके पाप जे छै ओ क्षय भऽ जाइ छै। ओहो इन्तजार केला चैत्र कृष्ण पक्षके एकादशीके, आ जखन ई आयल पाप मोचनी एकादशी तऽ अप्सरा सेहो केली मंजू कोसा, आ अहाँके ई मेधावी मुनि सेहो केलथि एकादशी, आ दुनू गोटाके पाप क्षय भऽ गेलनि। फेरसँ मुनिके पुण्य जागृत भऽ गेलनि। तऽ इएह छल अहाँके चैत्र कृष्ण पक्षके पापमोचनी एकादशी। कथा केहन लागल अहाँ सब जरूर कमेंट बॉक्समे बतायब। राधे राधे।